अंगनो बहारै छै तऽ अंगना घर नहि सफा रहै छै एको बाजी नहि से चप्पले पिन्ह कऽ चलि आबै छै मर्दो चप्पले पिन्ह कऽ चलि आबै छै आ बुढ़बा छै सेहो चप्पले पिन्ह कऽ चलि आबै छै एकटा कानमे तेल लए कऽ सुतल छै नीन बेच कऽ आइ धनतेरस छै से ओकरा सुरता छै कि नहि छै सुतैत खुमा एहन कऽ सुगा जखन पढ़ा देने रहियै घरमे पैसे लेलियै आब रहलै दुइ दिन दुइ डोल पानि भरि लै छै अंगना नीप लै छै चटा बुढ़बोके नहि खा पता गाय मालके देलकै कि नहि खाइ लए क्या गेलियै सब चीज हमही देखबै अंगनामे हमही टा चीज देखै बला कोना गेला छोड़ा कोना गेला क्या गेलै सुति कऽ उठले कतऽ गेलै सुति कऽ उठले कतऽ गेलै आदमी गेलै हँ आ माल जाल के के करतै बाहर करिए हम भैंस के घूर धुइयाँ करिए हम आँय कनि आ कहि सुति देबै कऽ तऽ उठे कथी भऽ तऽ जेतै कतऽ खेतै जाइ छै कनि करि देतै तऽ कथी हेतै तऽ की कर देलियै तखन तऽ आइयो जे छलै धन तेरस छियै जतियै बाजार लैतियै लड्डू पान सुपारी तऽ नहि हेतियै आ काल्हि दीपावली छै कोलको सामान आइ लए लैतियै फोटो लए लैतियै लड्डू सुपारी पान लए लैतियै केरा आर लए लैतियै नहि हेतियै जा तोरा बेटा जा मन के सएह कर तऽ एकरा कोनो भेलू हमर आब हमर हमरा भेलू कथी रहलै कहै छथिन? हमरा तऽ तोरा नहि गुदा कहबह तऽ ककरा कहबह हमरा गुदा न हम अपने 4 बजे भोरे उठे काम करैत करैत थाकि गेलियै अपने काम करैत करैत थाकि गेल अंगना घर हमर करैत देह छियै एहि सबके देह छियै हमर माइक छियै ने अंगना या घर करै छै तहीमे तू थाकि जाइ छह आओर लोक केना छै अंगना घर से आओर लोक काम करै छै तू के टोलमे से भाषण करै छै अब जखन तखन आबे हमरे पर खपैत लागल रहै छै करनी धरनी सबके छाउर छै यऽ सब अंगना अंगनामे की भऽ गेलै घरमे नीप कऽ पानि तानि छीट कऽ हे लक्ष्मी माता कनि हमर घरवलाके काम रोजी रोटी लगा दह हमर सब सूद नहि हेतै केना हेतै? गेलै अखन तक ये भोरे गेलै चखनी तऽ नहि गेलै आब कथी करबै से अखन तक लसकि नहि गेलै पान तान नहि खाय लगलै यौ कहलहुँ ने हम जेबै आ अयबै दौड़ दैते गेलियै दौड़ दैते भए हँ गेल। ये 3 घंटा लगैए भए गेल अहाँके जाइत जाइत आब टांग छै तऽ टांगे नहि मोटरसाइकिल नहि ने छलैए चढ़बै चलि जेबै अनोखा काम भेल हँ भए गेलै हटू गंगा जल जल छिटलियै घर छीट घरमे लियै छीट लियै कैला अथी बजै छी लियौ एहिपर राखू कथी लाबी से बस उफ, नुआ तुआ से भीज गेलै काम करैत करैत काम कनिए होइ छै पर पाबनिमे महिला सबके मुल्कक काम भए जाइ छै काले मीरा अंगना घर फलना चिलना भूखो लागि गेल आहा लए गेलियै एहिमे हैया लड्डू पान सुपारी आर चढ़ा दे एकरा ऊपरमे राखि दियौ चुट्टी ये ओहि मूर्ति आर नहि लगेलियै वाह कते एहिमे छै छै मूर्ति लड्डू पान सुपारी अगरबत्ती एहिमे छै एकरा भर देबै एकर बाप रे बड़ी नीक बर्तन सब ई थारी एहिमे पूजा करे ले फूल तूल तोड़े ठीक रहते ये हाँ। सुनू ना एकर कते लगले बाटी के ओ सबटा चारिटा छै ने हाँ ओ चारिटा के एके ठिना लेलकै छुटा छुटा के नहि दाम कहलकै छुटाइए छुटाइए का हम कहलियै एगो एके ठिना के बुढ़वा लग लै छलियै ने हाँ ओकरे लए लए लेलियै एके ठिना लेलकै तऽ कते लेलकै सेहो कहू ने 250 टका लेलकै एकर 50 गो टका बचलै तकर लड्डू लेलियै हाँ। पान सुपारी अगरबत्ती आ एकटा फोटो लेलियै लक्ष्मी महारानी के फोटो लेलियै ओ अथी मूर्ति जे बनलै से नहि लेलियै वएह फोटोए छै पैसा रहत ततने ततने ने इहो तऽ आगि लगल छै यहू सबमे तते लोग परेशान करै छै ने ये बाटी के रुपया लेलकै हम से पूछै लए चाहै छी ओते नहि बुझलियै जमा साढ़े अथी 250 टका लेलकै 250 भेलै ने 250 हाँ 250 रुपया भेलै हँ तऽ ओते लेलकै ये 250 के बर्तन एतबी भेलै हैं ई बाटी 30 रुपया में दे है ई ई सब दे है 40 टका ओ 50 हरेक माल वाला नहि छियै कंपनी वाला छियै देखै छियै ने भी एस कंपनी लिखल छै गोल्ड कहलकै भी कोइमे लिखल छै हम तऽ बुझबो ने की लिखल छै देखियौ तऽ एहिमे की लिखल छै एस एम आई तरमे गोल्ड लिखल हाँ छै तऽ कहलकै गोल्ड वाला छियै सिल्वर टच हाँ सिल्वर टच ये स्क्रीन टच रहै छै ने तहिना ई सिल्वर टच हाँ ये अहाँ के कोई ठीक लैया बुझलिए ना 30 रुपया प्लेट के लेलिए अहाँ लगे 60 रुपया 70 रुपया में 70 टका में अलगे अलगे लोग दाम भाव करे 250 में देलकै ठीक है 200 ठीक 250 है जे भेलै से भए गेलै। कथी के एना हटिया लागल छै रे? कथी के हटिया लागल छै? की छै उ सब रे? काल्हि से कहै छौ से एकोटा कान बात देली। कथी छै उ सब? अबे आ बर्तन लए लेलियै चारिटा पाँचटा, कहलियै धनतेरस छियै पाँचटा ने। कऽ देलियै, चारि। चारिटा। धनतेरस छै तऽ लड्डू पान सुपारी लेती, लक्ष्मी महारानी के फोटो लेती, केरा लेती, साँझ में पूजा करती। काल्हि फेर दीपावली छियै तऽ तै भाँजे काम करती। ई की हेतै? ई की हेतै? देखै छियौ। फैक्ट्री खुगतै ना? हँ। फैक्ट्री पैसा बला भेल छौ, आँय? नहि तऽ एकटा बाबूजी के औत तऽ धनतेरस से, धनतेरस में लोग बर्तन भाड़ा नहि ले है जे एना करै छथिन। हर हर खटखट नहि कर। धनतेरस में लोग लै ई वाला से जकरा आदमी पैसा लए छै ने, खटखटी, हम बुझै सोना छी। चांदी हीरा मोती अनेक प्रकार के लै छै जकरा पैसा छै से आ जकरा नहि छै आ ने। तोरा कथी छौ? 250 टका कमा के लाभ न रही? 300 टका रहे। तऽ 300 टका लाभ न रही? कमा के लाभ न रही? छौ योग्यता? बहुरिया के घर से बाहर आंगना धरि कतौ न सुझै छौ। एहिसे इनारा बैंक छियौ आ तू छी पोखरि मे बैंक, समुंदर देखने छी? ओना कथी ले बजै छै? समुद्र कहै बाबूजी, धनतेरस में अंगना में लड़ाइ नहि होइ छै से। बाबू। जहिया से बुढ़वा के बुढ़िया मरलै ने, तहिया से लोक के खटखटैत हे, लागि गेल छै तोर भूत साल पिचास जकाँ। तै के ओहि साल, तै के ओहि साल एते एते गांठ कीन के लाभ न छी। लॉकडाउन में तऽ दोकान कहाँ बुढ़वा के खाली नेत दोकान भेलै जे बुढ़ा पिलसिंग उठल सब छै रात लागि खाली गेल छै केने कीन छी के। आ सब किछु कीन कीन आनि कऽ ढेरिया ने जाइ छी। बुढ़ा पिलसिंग उठलै तऽ कथी ले चपूत बजै के राखि लेलकै आ अपनो कमेला के लाभ कहलकै लके कि जे बूढ़ा पिलसिंग उठलै तऽ छै? ओना अकरा कथी ले बजै छी बाबू, से हमरा कह तऽ सब हम दिन आबै कहै छै। छी ई बात घर में कै गांठ छौ या? भरल पूरल पाबनि छै, मुँह मुँह करै छै पाबनि। कुछो कीन लेती तऽ आइ धन खेतियै। ए धनतेरस, काल्हि दीपावली, खाइए पर मरै। गोवर्धन पूजा, काग पूजा, छठि। हाँ तऽ खूब गोवर्धन पूजा में गोबर के मूर्ति बनै छै आ ओहि पर फूल आ तूल ये धऽ कोइ देलकै। हर हर खट आइ सब शुरुए भेलो। ये हला करे खट खट के 4 बजे उठलियै हम। बड़ पाबनि जे होइ छै तऽ पैसा खर्च करे वाला पाबनि नहि करै छी हम। ओकरा देखली। हम करबै, ई नहि करत तऽ नहि करत, हम दुनू प्राणी करबै। छोड़ि दे। जनरेटर के देखली? हाँ, देखलियै। नजर के बीच छूटि जेतौ बाबू, नजर के बीच छूटि जेतौ। जरनेटरा तऽ कमबै छै। पोरे पोरे में औंठी देखलियै ओकरा बोह के सोना के लगबै। जरनेटरा सन पापड़ियो बेचै छै, बर्फो बेचै छै, कुल्फियो बेचै छै। तोहाँ दुनू तोहाँ प्राणी की करी? दुनू प्राणी हमरो घर वाला ठेला चलबै छै तऽ नहि भेलै? हाथ में देखी तऽ कते कते गोफड़ उगल छै ठेला के। तऽ कहाँ कमा के राखली? तऽ बापे के तऽ सम्पत्ति। अपने कमाइ के नहि लाबलकै बाबूजी, तऽ बुढ़ा पिलसिंग वाला टका तऽ नहि देलकै जे एते फफै झाड़ै बाबू छथिन। जतना दिमाग रहतौ ने तोर के पुरना आदमी छी। पुरना हमरो जमाना में नहि होइत रहै पाबनि, नहि करै। ई पाबनि एते नहि तऽ छलै। बड़ा नहि दिया देती लगे है। तऽ यो ई पाबनि बुझबे ने करैत रहियै। आब तोरो के भेलै ने तऽ धन तेरस, धन चौदह, धन 15, धन 16। देखी। सब किछु कर। जो बाबू जो, आराम कर। सब कुछ कर। जो हर हर पैसा खर्चा बाबू गोर लग जो, हर हर खट खट गेट बना बना राखे। परब परब मने हर हर। पठा दिए एकरा नैहरा, पठा दे एकर मम्मी। ये कथी हम आइ तक नहीं रात आइले छै, देखू तऽ। बच्चा पुरो मम्मी जोन खेतै। बाबू जोन, हर हर खट की खट जेबै रे? नहि करना। जाय वाला राखि तेरी लिही। मने तो जोन हर बाबू। हर खट खट। कथी ले बोलो सच्चा सुतल रह। हाँ। ओहे ठेला कटा पाबनि करिए एकरा में जे बीत धान जाए। भेलै बला तऽ पानि मे दै छी हेला तऽ। बाबू जोन, नहि हर हर खट खट करना परब। भाड़ा बर्तन बनि के फैक्ट्री ओहो भारी बाहर पर लए जाके बेचबी, गाम गाम तऽ नहि हेतौ? नहि हेतै ने दे, सबटा पाबनि कए लेबै आ ओ भाड़ा बर्तन न जेबा। ये ई बाटी फुटले आब छै ये। हाँ? ई बाटी कनी चनकल छै। घना चने गेल छै नीचे। एक ने बुढ़बा मारलकै लाठी लगता चनक गेलै। लान और फोड़ि दै छियौ, ओते लान। जोर से करी और उड़ा फोड़ि देतौ, लान। दैया दिया लगै छै लबका लान, बर्तन। फोड़ि देबौ सबके घर। आइ काल्हि के मनुष्य के देह में दम छै, आइ काल्हि के भाड़ा बर्तन में दम छै? पुरना झोरा जमाना उठा देबौ, छियै। सब किछो के सब बर्तन में आगि लगा देबौ। जो। पैसा के तोर के पैसा नहि जो ने बाबू, कहै छौ तऽ बड़ा तू अथी करैत रहै छी। पैसा ये। के पैसा नहि छै। नमस्कार, हम राम खेलन। हम फूल चोभी। नमस्कार, हम रामचंद्र। आ ई शुभ दीपावली, भरदुतिया या आ छठि लगैत सम्पूर्ण दर्शक महानुभाव सबसे हमरा सबके पूरा टीम के तरफ से यहाँ सबके हार्दिक हार्दिक शुभकामना अछि और यहाँ सब असीम कृपा हमरा पूरा एहि टीम पर बनेने रहबै सो आस विश्वास करै छी। हार्दिक मंगलमय शुभकामना व्यक्त शुभकामना। करै छी हम फूल चोभी। जी नमस्कार। नमस्कार। तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबा दी।